एक बॉल 6 रन और 32,000 रुपया। मिथिला के एहि कोना से ओहि कोना तक और पूरा बिहार में हिनक नाम। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। आइ हमर ऑफिस पर एकटा नव पाहुन एला है, हुनका बहुत बहुत स्वागत करै छियनि। जी धन्यवाद। हाँ। स्टैंड विथ मिथिला के जते दर्शक छथि हुनका कोटि कोटि नमन। जी सुभाषिष भाई, हम सब चर्चा के कनिक विस्तृत करबै और जते गोटे देख रहल छी हुनका सब गोटा से निहोरा अछि जे अहाँ सब ई वीडियो के देखू और साझा करू। साझा एहि दुआरे करू चूँकि क्रिकेट के दुनिया में सुभाषिष भाई पूरा बिहार में एकटा अलग नाम बनेला है और क्रिकेट गांव समाज में बच्चा बच्चा के लेल एकटा नशा के काज करै छै, तो लेकिन ओहि नशा के केना करियर बनायल जा सकै छै ओहो क्षेत्र में हमसब बातचीत करऽ जा रहल छी। तऽ ई एगो बहुत ही इम्पोर्टेंट टॉपिक अछि। तऽ सुभाषिष भाई, सबसँ पहिले अहाँ अपन एक बेर परिचय हमरा दऽ दिअ। जी, हमर नाम सुभाषिष कुमार झा यऽ। हम डिस्ट्रिक्ट मधुबनी से छी और अपन व्यवसाय छै पंडौल में रेडीमेड और स्पोर्ट्स के दोनों के। अच्छा, गाम अहाँके कतऽ भऽ गेलै? गाम हमर शुभंकरपुर भऽ गेल, अहाँके उगना महादेव मंदिर से बगले में। अच्छा, सुभाषिष भाई, क्रिकेट के फील्ड में अहाँके बड़ा एगो अनकॉमन मतलब नाम भऽ चुकल छै। एहिके पीछा की कहानी छै? हम तऽ पहिले ओहि पर आबऽ चाहब जे क्रिकेट में अहाँके एंट्री केना भेलै। जे क्रिकेट के लोग कहै छै हे क्रिकेट में नहि कहै छलियै जे खेलोगे कूदोगे बनोगे खराब, पढ़ोगे लिखोगे बनोगे नवाब, तऽ अहाँ क्रिकेट के फील्ड केना चुनलियै और एहिसँ अहाँ केना अखन के समय में आगाँ बढ़ि रहल छियै? तऽ क्रिकेट में एंट्री की छलैया अपन? क्रिकेट में एंट्री से देखै छलहुँ पहिले क्रिकेट बहुत और भाईजी सबके देखै छलियनि खेलैत गाँवमे, तऽ हमरो मोन होइ छलै हमहूँ खेली। और एनाहिये शुरुआत भेल, देखैत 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 फेर हमहूँ खेलऽ लगलहुँ और वएह दुआरे एते लोक चिन्है छै और इएह सब बढ़िआँ लगैए क्रिकेट खेल। कोन सालसँ क्रिकेट अहाँ शुरू केने रहियै? क्रिकेट हम 9th क्लासमे छलहुँ तखनेसँ मतलब नाम बनि गेल रहए क्रिकेटके क्षेत्रमे। ओहिके बाद धीरे धीरे हर जगह खेल लए जाइ छी पूरा बिहारमे। अच्छा, तऽ एहि पूराके प्रोसेस केना होइ छै? मतलब जेना क्रिकेटके सीजन आबै छै, हम तऽ हालाँकि जाइत आबैत रहै छी तऽ देखै छियै बहुत सारा फील्ड पर क्रिकेट चलैत और बहुत सारा फील्ड पर एहनो होइ छै जे हजारो दर्शक रहै छै। दर्शक बहुत रहै छथिन और क्रिकेट अहाँके ठण्ड समय से स्टार्ट भऽ जाइ छै, नवम्बर से मानि लिअ, नवम्बर से लऽ कऽ अप्रील मई जून तक चलै छै। तऽ दर्शक सब बहुत रहै छथिन, देखै छथिन तऽ हमरा सबके मनोबल बढ़ैया, बड़ी नीक लगैया। एक बॉल में 32,000 रुपया के की कहानी छै? एक बॉल में 32,000 अहाँके हम सरिसो पाहीमे खेलै छलहुँ। फाइनल मैच छलै, समाज सेवी संतोष झा जी छलखिन ओ मैच देखै, तऽ वएह बॉल पर कहलखिन छक्का मारै पर 32,000, तऽ ओ बॉल पर हम छक्का मारि देलियै तऽ 32,000 मिलल रहै। मतलब ई रहै जे अगला बॉल पर छक्का मारतै जे तकरा 32,000 भेटतै, मतलब जे खेल रहल छथिन हुनका। तऽ ओहि पर अहाँ छक्का मारलियै? हाँ। अच्छा, हाईएस्ट स्कोर अखन तक अहाँके की अइ, किछु आइडिया याद अइ? 159 हमर हाईएस्ट। 159 रन। अच्छा, तऽ क्रिकेट में सुभाषिष झा के केना बजायल जाइ छै? मतलब कतौ मैच होइ छै तऽ फोन आबैया केना? फोने कऽ कऽ जे बढ़िआँ खेलै छथिन, हम छी और बहुत प्लेयर छथिन, जे जे बढ़िआँ खेलै छथिन हुनका बुझियौ मैथिलीमे बोरो पर बजबै छथिन लोक। अच्छा, तऽ क्रिकेट के किछु एहने कहानी अहाँके। अच्छा, एहिसँ अहाँके इनकम के सोर्स केहन छै? इनकम के सोर्स अहाँके लगभग में 3-4 महीना में 2.5-3 लाख रुपया भऽ जाइ छै। प्राइज सब अलग मिलैत रहै छै, नाम सबसँ बढ़िआँ नाम नाम मतलब कमेंट्री में सुभाषिष झा ने शतक बनाया या बनेलथि। अहाँके ज्यादातर कतऽ मैथिली कमेंटेटर देखऽ के भेटैया या हिन्दीए रहै छै? ज्यादा मैथिलो रहै छै और मधुबनी में ज्यादा मैथिल रहै छै, और जगह हिन्दी में ज्यादा रहै छै। अहाँके कोन बढ़िआँ लगैया? हमरा तऽ मैथिली नीक मैथिली लगैया। नीक लगैया अपन भाषा में। तऽ ओहि समय में जखन अहाँके क्रिकेट के फील्ड पर जहन रहै छियै, ओहि समय में जखन अहाँके नाम बार बार लेल जाइ छै तऽ एकटा अलग तरह के फीलिंग आबैत हैत और ओहिके प्रति मेहनत करे के इच्छा होइत हैत? जी, बहुत बढ़िआँ लगैया और मेहनतो करै छी ओहिके पीछा। अच्छा, तऽ प्रैक्टिस सेहो करै छियै या प्रैक्टिस के जरूरत नहि पड़ैया? या फिर कियाकि एकटा क्रिकेट होइ छै आबै मतलब खेल रहल छी। प्रैक्टिस तऽ बहुत जरूरी छै, लेकिन हमरा सबके गाँवमे फील्ड नहि छै और गाँवके लोक सब ज्यादा नहि खेलै छथिन, तऽ ओते प्रैक्टिस नहि होइ छै, लेकिन खेलैत खेलैत टूर्नामेंट खेलैत खेलैत प्रैक्टिस अपने आप होइ छै। अच्छा, अखन तक प्राइज में की सब जीतने छियै? प्राइज में अहाँके cycle, LED, washing machine, इएह सब मिलैत रहै। अच्छा, ई सब भेटैत रहै छै। हमरा मालूम चलल अइ जे बाइको अहाँ जीतने छी। बाइक अहाँके जीतल छै, हमर टीम जीतल छथिन। अच्छा, टीम कैप्टन छलहुँ तऽ। कतेक सीरीज अखन तक जीतने हेबै, कतेक मैच जीतने हेबै? सीरीज मैच द मैच तऽ होइते रहै छै बहुत ज्यादा। ऑलराउंडर छी तऽ मिलैत रहै छै। अच्छा, अहाँके अंडरमे कतेक लगभग प्लेयर हेतै जे अहाँ सब कनेक्ट रहैत हेतै? प्लेयर तऽ लगभगमे 150 प्लेयर छै, बढ़िआँ बढ़िआँ खेलै छै। तऽ आब हम अहाँसँ एज ए मतलब हम अहाँसँ ई पूछऽ चाहि रहल छी जे इनकमके जे छै, कियाकि बहुत बच्चा देखियौ, क्रिकेट एकटा एहन चीज छै जाहिमे समय लोक दै छै, ओहिके बाद इंटरेस्ट बनै छै आओर फेर खेलै छै। हमरा अहाँ ओहिठाम करियर एकरा ऑप्शन नहि बनायल जाइ छै क्रिकेटके। तऽ क्रिकेटमे की लागि रहल अइ अहाँके? टेनिसमे भी करियर छै या नहि छै? जी, आब टेनिसोमे करियर छै, आओर अहाँके नीक खेलबै तऽ अहाँके कमाइयो बढ़िआँ हैत, नामो बढ़िआँ बनत। आओर मैक्सिमम कते तक कमा सकै छी? कमा अहाँके सालमे 30 लाख 40 लाख कमा सकै छी अगर बढ़िआँ खेलब। बताउ, ओ 6 महीना मे शायद हमरा लगे एक सीजन मे? हँ, एक सीजन मे, 6 महीना मे। अच्छा, तऽ एहिमे जे प्लेयर सब अहाँ हायर करैत हेबै, ओकरो किछु किछु पेमेंट दैत हेबै? पेमेंट सबके मिलै छै, वएह कम ककरो ज्यादा, ककरो कम, ककरो ज्यादा। मतलब जकर जेहन परफॉर्मेंस। हँ, जे जेहन प्लेयर रहल ओहि हिसाब से। अच्छा, तऽ अखनका रिसेंट के जे कते दिन पहिने अहाँ क्रिकेट खेलने छलियै लास्ट क्रिकेट? क्रिकेट मई तक खेलने छलहुँ। मई तक, मई के बाद ई सबटा फेर बंद? हँ, एखन हमहूँ बंद करलहुँ, बिजनेसो हमर छै तऽ ओहो पर ध्यान देबऽ पड़ै छै। अच्छा, तऽ क्रिकेट के देखैत मे ही अहाँके ओतऽसँ आइडिया आयल जे हम एगो स्पोर्ट्स के बिजनेस डालि दियै? हँ, क्रिकेटसँ 3-4 महीना खेलै छलहुँ, कहलियै आब की करब। जॉब करैके पहिलेसँ मन नहि छलै, जॉब नहि करी, अपने किछु करी, तऽ अपन बिजनेस चुनलहुँ, रेडीमेडके साथ स्पोर्ट्स दुनू छै। अच्छा, ठीक छै। आब हम एतऽसँ एकटा आओर चीज पूछब, कहियो अहाँके ई फीलिंग भेल जे हम बाहर जाइ छी, ओतहि कमायब, गाँव किया? नहि, बाहर गेल छलहुँ ओन्ने घुमै फिरै लए तऽ, लेकिन देखलहुँ कि जे कमाइ छथिन हुनका खुश नहि रहै छथि बाहरमे। जे गाँवमे माहौल छै, जे गाँवमे बढ़िआँ लगै छै, अपन सब किछु छै, से बाहरमे ओ नहि अछि। बिल्कुल, तऽ कहीं ना कहीं ई चीज अहाँके गाँवमे ही स्थगित कऽ देलक जे अहाँ एतऽ रहू, कियाकि हम ई चीज बुझै छियै, अगर अहाँ शहरमे रहितियै तऽ हमरा लागैए अहाँ लेदर लेदरवला क्रिकेट भी बढ़िआँ खेल लैतियै। मानि लिअ अगर ओहि समयमे अहाँ अगर कोनो एकेडमी ज्वाइन कऽ लैतियै तऽ ओहि समयमे अहाँके जे छै से इहोके एगो बेस्ट ऑप्शन भऽ सकै छलै। जी, ओ सब बच्चेसँ अपन खेलऽ पड़ै छै आओर बाहरसँ एकेडमीसँ, तऽ ओहि समयमे ओते बुझै नहि छलियै, तऽ वएह छै। अच्छा, आओर धीरे धीरे फेर एज फैक्टर भऽ जाइ छै। हालाँकि अहाँ सबके बुझल हैत जे क्रिकेट कतेक चैलेंजिंग चीज छै, आओर अंडर 11 जेनाइ तऽ हमरा लागैए बहुत ही मुश्किल रहै छै। तऽ IPL वगैरहमे ओहो सबके लेल अहाँ सब मतलब कोनो माथा नहि मारै छियै या? नहि, IPL सबमे नहि, हम टेनिस से खेलै छियै तऽ टेनिस से ओहिमे बहुत अन्तर हो जाइ छै। बिल्कुल बिल्कुल। अखन तक के अहाँके सबसँ बढ़िआँ मोमेंट क्रिकेट के कोन याद अइ, जे हँ जे लागल हुए जे दिल के छू गेला, जे हँ ई चीज हमरा क्रिकेटसँ देलक या फेर हमरासँ छीन लेलक या फेर एतऽसँ हमरा किछु नया रास्ता भेटल है, कोनो एहन मोमेंट अहाँके याद अछि जे? छिनलक तऽ किछो नहि, बहुत किछु देलक है, आओर की नाम छै, नाम एते बनल यऽ आओर बिजनेसो जे चलैया से वएह क्रिकेट बदौलत। आओर हमलोग बाइक जीतल छलहुँ एक बेर श्रीनगरमे, तऽ ओ हमरा लेल बढ़िआँ ओ एगो मतलब हँ, ओ एगो लागल हैत जे हँ एगो बहुत बड़का अचीवमेंट अछि। तऽ बाकी अहाँके प्लेयर ऑफ the match ई सब होइत रहै छै? ओ मिलैत रहै छै। अच्छा, तऽ नया जेनरेशन के बच्चा जे छै तकरा लेल की मैसेज देबै कि ओ क्रिकेट में घुसै या फिर कोई और करियर चुनै? कारण अगर अहाँके ई लागि रहल अछि जे बच्चा अगर एहियोमे आबि कऽ मेहनत करै छै तऽ एहन भऽ सकै छै जे महीनाके ओ 25 30 20 30 40 हजार एना कऽ कऽ कमा सकै छै या मतलब किछु आओर ओहिमे चीज कऽ सकै छै? नहि, क्रिकेटसँ अगर अहाँ मेहनत करबै तऽ किछो चीज नामुमकिन नहि छै। तऽ अगर बढ़िआँ खेलबै, प्रैक्टिस करबै, नीकसँ रहबै तऽ आओर बहुत बढ़िआँ छै। क्रिकेटोमे छै अपन बढ़िआँ पाइ छै। नीक खेलबै तऽ हर जगहसँ अहाँके प्रोत्साहन भेटत, प्रोत्साहन मिलत, बजबै छै लोकसभ। बाहर बाहरसँ मुम्बई, दिल्ली, कलकत्ता, हर जगह अहाँ खेल सकै छी, घुमि सकै छी। नीक लागत। सब चाहै छै खेल कूद के अपन जीवन के आगे बढ़ाउ। बिल्कुल बिल्कुल सब चाहै बिल्कुल। तऽ आइ के जे हमसब चर्चा करऽ जा रहल छी और बात केलहुँ हेँ एखन तक मे, ओ कहीं ना कहीं शुभाशीष भाई सँ हिनकर जे क्रिकेट के करियर छनि ओहिके विषय मे। तऽ एगो मैसेज हम ई देबऽ चाहब, एक्स्ट्रा ऐड करऽ चाहब, ओ ई जे क्रिकेट के अगर अहाँ प्रेमी छी, अहाँके बच्चा अगर हमेशा क्रिकेट खेल रहल अइ और अहाँके अहाँ ओकर क्रिकेट के करियर से चिन्तित छी, तऽ ओ बच्चाके अहाँ एते समझा सकै छी, कहि सकै छियै जे बौआ, एकरा तू एगो पार्ट टाइम लऽ सकै छै। जेनाकि शुभाशीष भाई, पूरा बिहारमे हिनकर नाम छनि, पूरा मिथिलामे हिनकर नाम छनि, आओर जखन कखनो गाँव घरमे क्रिकेटके बात होइ छै तऽ शुभाशीष भाईके नाम जरूर लेल जाइ छनि। आओर गाँव गाँवके, हमरा तऽ एकटा गाँवके बच्चा भेट भेल, ओ कहै छै, भैया, अहाँ चिन्है छियनि? हम कहलियै, हम तऽ एना नहि चिन्है छियनि। लेकिन फेर हमरा जहन बतेलक पूरा चीज तऽ हम कहलियै, हँ, बहुत बढ़िआँ। तऽ कहीं ने कहीं हिनका जेना अहाँ कऽ सकै छी अपन बिजनेस या फिर कतहु आओर कोनो आओर चीज साथमे पैरेलल लऽ कऽ चलि सकै छी। पूरे तरहसँ हमरा हिसाबसँ क्रिकेट फोकस रखनाइ ओ एगो जीवन भर के लेल तऽ ओहि चीज डिसीजन नहि लऽ सकै छै हमरा हिसाबसँ। सही। कियाकि एतेक बड़का नाम भेट जेनाइ, अब सुभाषिस जी के पोस्ट तक भी पहुँचनाइ सब बच्चा के बहुते आसान नहि हेतै। तऽ कहीं ना कहीं हुनका पैरेलल चीज लऽ कऽ जेबाक चाही। आओर किछु अहाँ कहऽ चाहबै यूथ के लेल, जे अपना मिथिला के बच्चा अइ तिनका लेल किछु कहऽ चाहबै? मिथिलाके लोक सबके इएह कहबनि कि कोनो भी फील्डमे छी अहाँ तऽ ओकरा मोन लगा कऽ करू, सफलता मिलबे करतै। नीकसँ करू, सब हेतै। ईमानदारीसँ करू, मेहनत करू, तऽ चीज किछो मुश्किल नहि छै, नामुमकिन नहि छै, अहाँ कऽ सकै छी। तऽ आइके जे हमर सबके ई एपिसोड छलै, ओहिमे हमसब बातचीत केलहुँ हेँ सुभाषिस जीसँ, आओर हिनका बहुत बहुत हम धन्यवाद प्रकट करै छियनि, आभार प्रकट करै छियनि जे आइ ओ हमर ऑफिस पर एलथि हेँ आओर हमसब हुनका जे छै से एक पाहुनके तौर पर देखलियनि हेँ, आओर हुनका संग जे किछु खास बातचीत केलहुँ हेँ, अहाँ सबके बीचमे रखलहुँ हेँ। आओर उम्मीद करै छी जे अहाँ सबके नीक लागल हैत ई वीडियो। अगर नीक लागल हुए तऽ दूर तक साझा करू, ताकि अधिकसँ अधिक मिथिलाके जे बच्चा छै हुनका तक ई चीज पहुँच सकै जे अगर ओ क्रिकेट खेलै छथि तऽ ओकरा कन्वर्ट करथि मॉनेटरी टर्म्समे। अहाँ जे मेहनत कऽ रहल छी ओकरा मॉनेटरी टर्म्समे कन्वर्ट करू, ताकि हुनकर एगो बाय प्रोडक्ट इनकम आबि सकनि। तऽ ओहिके साथ साथ पैरेलल किछु आओर चीज लऽ कऽ चलथि। तऽ शुभाशीष भाईके बहुत बहुत अहाँके धन्यवाद अछि। आओर किछु लास्ट किछु कहबै या फिर हमसब एतऽ वाइंड अप करी? नहि, इएह कहब कि अपन बिजनेस छै आओर श्रोता लोकके कहबनि कि बिल्कुल, अहाँ अपन बिजनेस के जे नाम अछि ओ एक बेर अहाँ जरूर। पूनम रेडीमेड आओर स्पोर्ट्स के छै, दुनू के। स्पोर्ट्स से रिलेटेड चीज या फिर कोनो रेडीमेड कपड़ा चीज अहाँ खरीदऽ चाहै छी तऽ पंडौल मे हिनकर दुकान छनि। ओहि शॉप पर अहाँ जा सकै छी आओर ओतऽ जाकऽ अहाँ खरीद कऽ सकै छी। आओर दोसर चीज जे जे बच्चा खेलऽ चाहै छी हुनका लेल एगो एक्स्ट्रा ऑफर अछि। अगर ओ नीक खेलै छी तऽ जरूर एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ कनेक्ट होबू। अहाँके शुभाशीष भाईके मार्गदर्शनमे जरूर जतऽ कोनो एहन गेम हेतै ओतऽ अहाँके खेलायल जायत। तऽ बहुत बहुत धन्यवाद आओर नमस्कार, जय हिन्द।